तेरी जैसी हमारी माँ बहन नहीं है, कुछ रुपयों के लिए ढूंढी नहीं, सब कुछ दिखा देता, तू लोग कम नहीं है। सरोज मंडल कुछ महीना पहले निभा यादव के अपना लाइव में बहुत बढ़िया जी का बेइज्जती कहने छले 19 काम पढ़ा के। अखन ई लड़की टिकटॉक मैच के अपन आय स्रोत बना लेने है। जखन मन तखन विभिन्न व्यक्ति सब जोड़े टिकटॉक में मैच खेले है और विभिन्न किस्म के वर्ड सब जे है से बजे है जे हमरा अहाँ के समाज में नहीं पचे है। लेकिन सरोज मंडल एकरा एहन बात कह देने है, अहूँ सुनबै तऽ अहाँके अचम्म लागि जायत। तेरा औकात मेरा पता है, अभी 10,000 आके गिफ्ट मार दूंगा, तू सब कुछ दिखा देगी, तेरे को पता है तू। और एकरा सबके ई घटिया बातचीत बच्चों सब लग जे से चलि जाए है टिकटॉक के माध्यम से, तो ऐसे हमरा अहाँके समाज में कथी असर पड़ते अहाँ सबके बढ़िया जी का मालूम होत। देखियो ई अगाड़ी वीडियो में कथी करे है। वीडियो के देख के अहाँके नहीं बुझाएब सरोज मंडल जे बात कहलकै लड़की के बारे में एकदम सत्य भऽ सकैए। और टिकटॉक के कांड तऽ सार खत्मे नहीं होए, एकटा जाए तऽ एकटा अबै है। चलो अगाड़ी अहाँ सबके देखबै छी कुछ और वीडियो के भगाव नहीं, कहानी तऽ अभी शुरुए भेलै, अगाड़ी देखियौ कथी कथी होए। और चैनल में नया छी तऽ नीचा सब्सक्राइब कर दियौ और साथ में घंटी के आइकन दबा दियौ सबसे पहिने वीडियो देखे के लागी। एहि 3 गो बच्चा वाली के तऽ अहाँ सब चिन्हते होबै जे हाल ही में टिकटॉक पर बहुत फेमस भेल छलियै मियां खलीफा जी का। कुछ टिकटॉक क्वींस के लागी एकर वीडियो फोटो सब वायरल छलियै भऽ गेल। एकरा टिकटॉक पर सब जना विरोध कयने छलियै, ओहि के वजह से ई खुद सबसे माफी मांगि के ई टिकटॉक पर से कटि लेने छलियै। लेकिन अखन तक अते घमंड के साथ चलि आयल है, देखियौ कथी कहि रहल है। मेरे वीडियो को मारता है रिपोर्ट और खुद को बोलता है कि हम बाहुबली हम। अरे सालो मारना ही है रिपोर्ट तो मुझको मार रिपोर्ट। ओ भाई मारो मुझे, मारो मारो मुझे मारो। और एकरा गलती में एकर घरो वाला कतौ ने कतौ साझेदारी है, कैला तो एकरा जैसे जै चीज के आवश्यकता है उ चीज सब तक किने के नहीं दे है। देखियो अगाड़ी वीडियो में कथी कथी भऽ रहल है। आइ लिपस्टिक किन दिए तब लगा के वो थोड़ा देर लाइव देखने लगे, इसलिए लिपस्टिक नहीं है तो देवरा होठ कटना बा गाना सुनने छियै? हाँ तो वे तो कहलियो लिपस्टिक किन देबे ना तब तोरा जेबो तो देवरा होठ चटना गाना लगेबो। देखलिए एकर जिंदगी टिकटॉक के वजह से पूर्ण रूप में जे से तंगस नंगस भऽ गेलै, लेकिन तैयो एकरा जे से कनिको गुमान नहीं टूटल है। विभिन्न किस्म के और जे से बात सब और विभिन्न किस्म के लाइफ में जे से बातचीत करते रहे। अखन तो एकरा लाइफ में एकरा जीवन में कुछो फर्क पड़ही वाला नहीं है, कैला तो ई मियां खलीफा से कनिको कम नहीं है। और एकरा सबके कांड खत्म होय तब ने बहेचो एकटा जाए तो एकटा आबै। देखियो अभी कथी भऽ रहल है। और देखियो गिफ्ट के लागी अइला अहाँ सबके कथी कथी भऽ रहल है। ई वीडियो देखलिए, एकर लाइव देखलिए अखन तक हमरा बहेचो हंसुए लागि गेल। तेहन तेहन बात कहे आ बहेचो ई छौड़ी के तो बढ़िया जी का पेल के राखि देलकै। तुमको इसने अंडा पोने के लिए बोला, इतना गेम जीत लिया तो। ए साले साहब बोल तेरे बहन क्या इधर अंडा बोल। ए साले जरा शांत रहो, उतना मैच हारे थे पता नहीं। ए बहन चोद तेरे बहन को लेके मैं भाग जाऊंगा। देखियो टिकटॉक गेम के एकरा सबके एहन नशा लागल कि ई सब टिकटॉक क्वींस के लागी कुछो करबा सके, जेना ई छौड़ी करेने छलैया। और सिर्फ इहे लड़की सब ने जकरा मधेश के निभा यादव के अहाँ सब स्टार मानै छै और विभिन्न स्टार सब है, और ई छौड़ी भऽ गेल, जूली चौधरी भऽ गेल, और ई सब जे है से भऽ गेल। ई सब कहि रहल है कि हम सब टिकटॉक पर बोलू नंगे नाच करबै, कोई कहू नहीं बोलू, कोई कुछो नहीं कहू बोलू। लाइवे में ओहि दिना निभा यादव कहि देने रहे कि टिकटॉक पर कोई कुछो करे है, नंगे नाचे है तऽ कोई बोलू सवाल नहीं उठाओ। तऽ उहे भऽ रहल है अखन तऽ हमरा अहाँके समाज में देख सकै छै ई लड़की सब कथी कथी कहि रहल है लाइव में। भोजपुरी गीत और भोजपुरी वीडियो सब हमरा अहाँके समाज में अखन तऽ विशेष कऽ के बहुत असर पारि रहल है। और अहाँ सब जे है से देखबे करै छै जे भोजपुरी गीत सब जे है से केहन होइ है, जकरा हम अहाँ फैमिली में देख नहीं सकै छी। हमरो अहाँके समाज में दीदी बहिनी सब बहुत भोजपुरी गीत पर जे है से मजा करै है। लेकिन ई वीडियो देखियौ अहाँ सब कतऽ से ई वीडियो आयल मालूम नहीं, भोजपुरी आब बिहार से इंडिया से है कि नेपाल से है। ई पतिया नतिया पटना